बच्चा में वायरल फीवर जे एकटा एक किस्म के फीवर होइ छै, जाहिमे मतलब बच्चा वायरल इन्फेक्शन कऽ के एक अलग तरह के ई मतलब फीवर होइ छै। बैक्टीरियल फीवर होइ छै, एकटा वायरल फीवर होइ छै। बैक्टीरियल फीवर में बच्चा ज्यादा बीमार रहै छै। तऽ वायरल फीवर जे होइ छै से कंटेजियस होइ छै, मतलब एक से दोसर के होबऽ के चांसेस रहै छै। अहाँके एकेटा परिवार में अगर 4 लोग के बुखार आयल, मतलब अहाँके वायरल फीवर आयल। तो ओ पहचानक के लेल ई एकटा ट्रिक छै। वायरल फीवर ऑनसेट पर जखन मतलब जखन शुरू होइ छै, ओहि समय वायरल फीवर सबसे ज्यादा रहै छै, मतलब हाईएस्ट रहै छै। आर धीरे धीरे 2-3 दिन बाद कनी कनी कम होबऽ लगै छै। जहाँ की जखन की जे ई बैक्टीरियल फीवर होइ छै से 1-2 दिन कनी कम रहतै, फिर बाद में बढ़ऽ लगै छै। और ओहि के साथ खांसी, लूज मोशन इहो सब होबऽ लगै छै। बैक्टीरियल फीवर में बिना प्रॉपर ट्रीटमेंट के, एंटीबायोटिक के बैक्टीरियल फीवर ठीक नहीं होइ छै। बैक्टीरियल फीवर भेलै जेना निमोनिया छै, से एक तरह के बैक्टीरियल फीवर छै। वायरल फीवर के लक्षण बुखार भऽ सकै छै, खांसी, सर्दी, सब सिस्टम के वो इन्वॉल्व करै छै। मतलब चाहे अहाँ साँस के सिस्टम, रेस्पिरेटरी सिस्टम लऽ लिअ, चाहे पेट के सिम्टम लऽ लिअ, तऽ साफ सिस्टम में किछु ने किछु गड़बड़ रहै छै। खांसी सर्दी रहत, अहाँके बच्चा के लूज मोशन भऽ सकै छै। बुखार स्टार्टिंग में बहुत ज्यादा रहै छै, बाद में धीरे धीरे कम होबऽ लगै छै। तऽ ई सब वायरल फीवर के लक्षण छै। जखन बच्चा के साँस जेना अहाँके लागऽ लागत कि साँस बहुत ज्यादा चलि रहल छै, ज्यादा तेजी से साँस चलि रहल छै, बच्चा एते उल्टी कऽ रहल है कि मतलब किछु खा पी नहि रहल है, बच्चा अहाँके सुस्त होइया, चाहे बच्चा के बॉडी पर कतौ लाल चटका या रैश आबि गेल है, तखन ओहि टाइम पे अहाँके बच्चा के डॉक्टर के पास एक बेर देखा लेबाक चाही। वायरल फीवर के कोनो स्पेसिफिक इलाज नहीं होइ छै। जेना बैक्टीरियल फीवर के इलाज होइ छै कि हाँ एंटीबायोटिक 5-4 दिन 5 दिन दऽ देलहुँ तऽ हाँ ठीक भऽ जाइ छै। वायरल फीवर के कोनो एकटा इलाज नहीं होइ छै। ओ वायरल फीवर बॉडी में एकटा कोर्स लै छै अपन 1 हफ्ता के 4 दिन के, बाद में अपने आप ठीक भऽ जाइ छै। ओहिमे खाली सिम्टम्स के इलाज होइ छै। अगर सर्दी छै तऽ कनी स्टीम दऽ दै छियै, अगर गला में दर्द वगैरह छै तऽ अहाँ गरम नमक पानी से गार्गल करवा सकै छियै। आर जकरा घर में वायरल फीवर रहे ओ मतलब बाकी लोग मास्क पहिर के रहक चाही, हाथ हैंड वॉश बराबर करक चाही। कॉम्प्लिकेशन भऽ सकै छै अगर अहाँ मतलब जेना अगर बच्चा के साँस ज्यादा चलि रहल छै आर ध्यान नहि देलियै तऽ कनी कॉम्प्लिकेशन कखनो कखनो बच्चा में 2 महीना से 2 साल तक के बच्चा के ब्रोंकियोलाइटिस कऽ के वायरल फीवर होइ छै। ओहिमे कखनो कखनो ऑक्सीजन के रिक्वायरमेंट रहै छै। तऽ ओहि टाइम पर अहाँके ताहि दुआरे साँस के जे तेजी छै एहि सब पर डॉक्टर के पास देखाबऽ लागल। डिहाइड्रेशन भऽ सकै छै अगर पानि नहि बराबर पीकै बच्चा तऽ। कॉम्प्लिकेशंस किछु किछु मेडिकल कॉम्प्लिकेशंस भऽ सकै छै। ताहि दुआरे कहल जाइ छै कि कॉम्प्लिकेशंस के ध्यान दऽ कऽ आर जेनाही डेंजर कोनो डेंजर सिम्टम अहाँके दिखाई दे तो डॉक्टर लग एक बेर लऽ जायके छै। बच्चा में बचाव छै एकेटा ई छै कि हैंड वॉश, बड़का बच्चा दुनू सबके हैंड वॉश बराबर करक चाही। ई कंटेजियस होइ छै, मतलब एक से जेना ककरो खांसी है तऽ मुंह ढकि कऽ राखू, मास्क पहिर कऽ राखू। एक से दोसर के होबऽ के चांसेस रहैत है। जे बच्चा 3-4 साल के ऊपर बच्चा जे छै तकरा सिखबियौ कि ओहि बच्चा सबके कि हैंड वॉश कऽ कऽ खेनाइ चाही, कियाकि बाहर से बच्चा आबै छै किछो कोनो सरफेस पर टच केने छै, अगर ओ इन्फेक्टेड छै तऽ ओ इन्फेक्शन होबऽ के चांसेस होइ छै। तऽ एकटा हैंड वॉशिंग एक बहुत इम्पोर्टेंट प्रिवेंशन मेथड छै।